प्रणाम सबके, स्वागत अछि हमर चैनल द लाइफ इनसाइडरमे। हम अहाँ सबके आइ इंदौरी पोहा केना बनबै छै से बतायब। तऽ चलू बिना देरी केने शुरू करै छी। पोहा बनाबैके लेल ई सब सामान लगिए: चूड़ा, बादाम, प्याज, टमाटर, काजू, नींबू, सेव आओर फोरनके लेल ई सब लैके यऽ: जीर, गोट, मिरचाइ, करी पत्ता, नमक, हल्दी। तऽ पोहा बनबैके लेल ने चूड़ाके फूलै लए दऽ देबै, पानि दऽ कऽ कनि काल फूलै लए छोड़ि देबै। जाबत ई फूलतै ताबत चलू गैसपर कड़ाही चढ़ा देबै आओर कनि तेल दऽ कऽ एकरा गरम हुअ देबै। जखन तेल गरम भऽ जायत तखन एहिमे बादाम खसा देबै आओर एकरा लाल कऽ कऽ बढ़िआँसँ भूजि लेब। चूड़ा फूलि गेल छै, एकरा बेसी नहि फुलबैके छै। एकरा चलू छानि लै छी। पानि गरै लए छोड़ि देलियै आओर ई बादाम देखियौ भऽ गेल छै, लाल भऽ गेलै। आब एकरा निकालि लेलियै एगो बर्तनमे आओर उएह कढ़ाइ फेरसँ चढ़ा देलियै आओर ओहिमे कनि आओर तेल दऽ देबै आओर तेलके गरम हुअ देबै। जखन तेल गरम भऽ जायत तऽ ओहिमे गोट दऽ देबै। गोटके जगहपर राइ सेहो लऽ सकै छी। जीर सङ्गहि हरियर मिरचाइ दऽ देबै आओर करी पत्ता, करी पत्ता जे रखने छी ओहो खसा देबै। ई करी पत्ता देलासँ ने उड़ै छै, तऽ कनि ध्यान राखब। आओर एकरा सबके लाल होइके लेल छोड़ि देबै मिला कऽ। जखन ई सब लाल भऽ जायत तखन एहिमे हरैद खसा देबै आओर हरैद खसेलाके बाद एकरा मिला कऽ एहिमे चूड़ा सङ्गे सेहो खसा देबै आओर चूड़ा खसा कऽ बढ़िआँसँ एकरा सबके नीकसँ मिला लेब। जखन ई मिलायल भऽ जायत तखन एहिमे नून अपन स्वादके अनुसार खसा कऽ ओकरो बढ़िआँसँ मिला लेब। जखन सभटा मिलायल भऽ जायत तखन बादाम जे भूजि कऽ रखने रहियै ओहो खसा देबै आओर एकरो बढ़िआँसँ मिला लेब। बनि कऽ तैयार यऽ। पर अगर अहाँके मिठगर नुनगर पसन्द हुए तऽ एक चम्मच चीनी दऽ कऽ सभटाके मिला देबै। हम कनिए देलियनि, कियाकि हमरा घरमे सभके नहि पसन्द छै, तऽ हम ऊपरसँ मिलबै छियै जखन सजबै छियै प्याज सभसँ तखन। तऽ चलू, ई बनि कऽ तैयार यऽ, तऽ एकरा सजा लै छी। प्याज, टमाटर, सेव आओर कनि निम्बूके रस, जीरावन आओर काला नमक दऽ कऽ एकरा सजा लेबै। अगर धनी पत्ता हुए तऽ ओहो देबै। आओर एकरा सबके दऽ देलियै हन। ई आब बनि कऽ तैयारी। अगर हमर वीडियो पसन्द हैत तऽ हमर चैनलके लाइक, सब्सक्राइब आओर हमर वीडियो पर कमेंट जरूर कऽ कऽ बतायब जे केहन लागल अहाँ सबके। धन्यवाद।